नमस्कार। टुडे टॉक कार्यक्रम में अपने संपूर्ण गोटे की स्वागत अछि। हम चांदनी। अखन देश के देखल जाय तो एकदम फेर सँ जे छै से गणतंत्र नहीं चाही, राजावादी राजतंत्र चाही, पुनर्स्थापना होबक चाही राजतंत्र के अखन नारा जे छै से अहाँ की लागि रहल छै। ओहिमे अखन देखल जाय तो राजनीतिक व्यक्ति सब बहुत जे छै से अखन एक्टिव हो गेल छै, अपना अपना जे छै से पार्टी के अखन एकदम जुल सब लगबैत रैली सब अहाँ के शक्ति प्रदर्शन कहल जाय तो सेहो करै छथिन। अपने हाल में 2 दिन पहिने जनकपुर धाम में सेहो एमाले के अहाँ के पार्टी के जे छै से रैली शक्ति प्रदर्शन अहाँ के निकलो रहे। तो आइ अही समग्र में जे छै से अखन देश की राजनीतिक प्रसंग में हम सब बातचीत करब। आइ हमरा सबके बीच में छथि जे एमाले के नेता केंद्रीय सदस्य उमाशंकर अरगरिया जी, उनका हम सब पहले स्वागत करब। आ अखन के जे ई अवस्था अछि जेना कि काठमांडू में अपने सब ओहि दिन देखना ही हैब जे एकदम अखन दुखद घटना छै जे एकटा सहकर्मी मतलब पत्रकार के जे छै से जिंदा जला देल जाइ छै। अखन तक जे छै से कोनो सुराग नहीं उनका बारे में अखन तक भेटलै। आ तै पर से जे छै से एकदम मीडिया सबके जे छै से केंद्रित क क कार्यालय सब में जे छै से क्षति पुगाबऽ के सेहो प्रयास भेल छै। विभिन्न निजी घर सब में अहाँ के देखल जाय तो तोड़फोड़ केनाइ एकदम अराजकता कही तो ई हिंसा केना भड़कले कोन प्रकार से अखन ई सब लै छथिन, ओहि पहिले उनका स्वागत करते विशेष बातचीत कर अपने के स्वागत छै। जी धन्यवाद। श्रोतागण नमस्कार। ओहि दिन जे काठमांडू में राजावादी सबके कहल जाय तो जे उनका सबके आंदोलन रहे ओहि प्रकार जे क्षति पुगलै कही तो सबसे दुखद घटना एकटा जे चौथो अंग मानल जाइ छै पत्रकार के, तो जिंदा जला देल जाइ छै अखन तक तो यह बात छै। तेकर बाद बहुत मीडिया सब में क्षति पुगनाइ जेना कि अन्नपूर्णा पोस्ट में, कांतिपुर में, सब में अहाँ की कार्यालय सब में चोट क्षति पुगनाइ। तेकर बाद ओतबे नहीं जड़ी बूटी में आग लगनाइ, ओहिठाम अहाँ के पार्किंग के गाड़ी सबके जे छै से जरा देनाइ, आ ओतेक प्रहरी के बावजूद भी ओतेक बड़का घटना भेल। ओहि घटना के कोन तरीका से अपने देखल दिए? सबसे पहले तो ई घटना प्रति जब देखली तो दुख होई और खास करके एकरा भड़कू और भर्सना सेहो करे चाहब। सबसे पहले तो हमरा सब भी बुझऽ पड़त, जन समुदाय सब भी बुझऽ पड़तै जे ई आंदोलन कथी अछि। दास बनबऽ वाला आंदोलन हम अपने कऽ रहल छी कि आइ बहुते चार्ज सब फेसबुक सब में देखबी या विभिन्न मीडिया सब में भ्रष्टाचार के मुद्दा से आगे में बढ़ी छै। लेकिन हम ई कह चाहबी जे संविधान से ऊपर राजा छलै, तो संविधान से ऊपर जखन के राजा के मानबे तो राजा के पालन में हत्या भेलै, हिंसा भेलै। विकास निर्माण के यदि रफ्तार देखल जाय तो 2 से 40 बरिस के राजशाही सत्ता जे भेलै देश में, तो वो वहीठाम मुश्किल से 6-7 हजार किलोमीटर काले पत्रे देश में रहे, लेकिन बाद बाकी कतहु खजिया कतहु नहीं कोनो पुल के काज रहे। लेकिन 17 बरिस गणतंत्र लागल जाहिमे अहाँके 10 वर्ष अपने के माओवादी के जनयुद्ध के जे विध्वंस भेल रहे, जे विभिन्न थाना चौकी सब या विभिन्न पुल सब जे क्षतिग्रस्त रहे है, तो यही 17 वर्ष के दौरान में कोविड के सेहो झेलऽ पड़लै देश के, ताहिके बाद में भूकंप के मार सेहो पड़लै। लेकिन ई सब होइतो ने रोड के विकास देखी, पुल के विकास देखी, या अखन अपने के हाइड्रो पावर क्षेत्र में यदि विकास देखी तो बहुते फर्क, उल्लेखनीय फर्क हुए। तऽ विकास के गति में देश जा रहल छै, एहिमे कोनो किसिमसँ दुमत और शंका के विषय नहीं छै। जब अपना सबके देश अखन फास्ट ट्रैक सब तऽ अही गणतंत्रे में शुरुआत भेलैए, ताहिके बाद में अहाँके हुलाकी राजमार्ग सब तऽ गणतंत्रे में शुरुआत भेलैए। जे हाईवे छलैए ओकरो 4 लाइन के काज तऽ अही पीरियड में शुरुआत भेलैए। ताहिके बाद में नेपाल में पहाड़ से भौगोलिक हिसाब से देखल जाय तऽ ई अखन सुरुंग मार्ग जब अंतिम पोजीशन में काज छै, मतलब वही युग में आब नेपाल जा रहल छै। तऽ हमरा सबके ध्यान यदि ओहि पर दी तऽ कतहु ने कतहु हम हमरा सबके हिम्मत और हौसला बढ़तै। लेकिन जहाँ तक भ्रष्टाचार के बात छै तऽ भ्रष्टाचार तऽ कोनो देश में होइ छै निरंतर, तऽ ओहिके लेल जन समुदायो सबके सचेतना होबऽ पड़तै। भोट बेरमे भोटके समयमे युवा सबके आइ काल्हि देखै छी जे तेल होइ या मतलब प्रचार प्रसारके भर पर वोटिंग करै छै। तऽ जे व्यक्ति अपन जमीन बेच के यदि लगा लगा दै छै जे नेता, ओ व्यापार के ओर जाइ छै। भ्रष्टाचार के बढ़ावा यदि वास्तव मे पूछल जाय तऽ ओहिठामसँ छै। जबकि वोट अपने के ईमानदारिता के बल पर होइ छै। हमर काज के कऽ सकै, हमर नेतृत्व सही ढंगसँ के कऽ सकै ईमानदारिता हिसाबसँ, तऽ ओहिठामसँ अपने के भ्रष्टाचार के न्यूनीकरण होइत छै हेतै। तऽ ओ तऽ खैर आब दोसर फेजमे छै। एखनको भारत सबमे तऽ 65 वर्ष ऊपर भऽ गेलै, 70 वर्षके हाराहारीमे, लेकिन एखनको सुनऽमे अबै छै जे विभिन्न ई चीज सबके। लेकिन हमरा सबके उपलब्धि देखऽके है, एहि 17 वर्षके पीरियडमे एहि देशमे उपलब्धि की की भेलै। आइ अहाँके धुनसे जिलाके सन्दर्भमे लिअ जे जदुका हमर सबके घर नाथपट्टी बिसरकोरा है। एहि से नाथपट्टी जाइके लेल हमरा सबके भरि दिन लागि जाइ छलै। सुबहमे जे हमसब निकलै छलियै तऽ तते खदिया कनिके कनिके दूर पर, साइकिलोसँ निकलै छलियै तऽ थाल आओर तुरते तुरते कान पर बोहिके आबऽ पड़ै छलै। तऽ मोटा मोटी 6 घंटा 7 घंटा लागि जाइ छलै पैदल आबऽमे। अखनके समस्या छै जे 20 मिनट 25 मिनटमे हम गाँव पर जा रहल छी। तऽ ई 16-17 बरिसके उपलब्धि छै। आब एकरा हमसब कोन हिसाबसँ देख सकै छी? अखन आब राजाके तुलना यदि अखन जे अखनके जे जे व्यक्ति सब जे करै है, तऽ कुछ मुट्ठी भर व्यक्तिके तऽ फायदा छलै ओहिसँ, लेकिन संविधाने से ऊपर छलियै। तऽ ओहि पालामे अहाँ देखने हेबै प्रवीण गुरुङके हत्या भेलै, मुद्दा कथी लए नहि चललै? बहुते हत्या होइ छलै राज परिवार पर, दुआरे संविधानसँ ऊपर छलै तऽ हत्यो कऽ दै छलै तऽ नहि हेतै। आ सोनेके तस्करके हिसाबसँ देखल जाय तऽ जरूर अखनके आब नामे लऽ कऽ कहऽ पड़ै तऽ अखन पूर्व राजा ज्ञानेन्द्रे जीके नाम शुरुआतमे एलै। ताहिके बादमे हीरोइने सबके स्मगलिंग जब ओ ड्रगके अड्डाके रूपमे, तऽ ओकरा सबके चेक जाँच नहि होइ। अखन तऽ माननीय मंत्रीके भी चेक जाँच होइ छै ने। आइ मानि लिअ जे मंत्री यदि या राष्ट्रपति बनबै छै तऽ 5 सालके लेल बनबै छियै, जे हमरा सबके 5 सालमे ओ खराब आदमी छै तऽ हटि जेतै, आ नहि तऽ ओ नीक छै तऽ ओकरा फेरो स्थापित, मतलब जनतेके बेटा बनि रहल छै। आब अखनके अवस्थामे जे राज परिवार एहिठाम जे हत्या भेल, 5,000 सेनाके घेरामे सुरक्षामे रहै, लेकिन ओकर कतहु ने कतहु जे देखल जाय हत्या हत्या भेलै। हत्या भेलाके बावजूदो तऽ जे हत्या हिंसासँ जे शासन करतै, जतऽ भ्रष्टाचारसँ शासन चलतै, तऽ अखन विभिन्न न्यूज सबमे अपने देखैत हेबै जे कोनो किसिम जे ओहो कल कारखाना कोइ खोलै छलै तऽ राज परिवारके हिस्सा है के सुनऽमे अबै छलै, एते परसेंट देबे करतै से सुनऽमे अबै छलै। लेकिन इएह 240 वर्ष पहिले विकासके फरबो कथी लए नहि मारलकै? जहाँ तक अखन तलब भत्ता सब राष्ट्रपतिके या प्रधानमंत्रीके यदि विभिन्न जनताके बीचमे अबै छै, 2043 आ 44के खाली बजट देख लियै राजाके, ओहि बजटमे एकदम स्पष्ट छै, राजाके 12,10,000 बजट छुटियाल गेल छै महीना, ओकरा रानीके 6 लाख कते छै, ताहिके बादमे राजा बेटाके मतलब युवराजके कते छै, राजा भाइके छै, राजा मम्मीके 12 लाखके दरसँ खर्च छै महीना। ताहिके बादमे ओकर नातिके नतनीके जे बेटीके शादी भऽ गेल छै, ओकर जमायके टोटलके तलब। आखिर ई भार छलै कि नहि छलैए? तऽ ओहि तरफ हमरा सबके ध्यान देबऽ पड़त। आब रहि गेलै जे राष्ट्रपति, तऽ राष्ट्रपतिके तऽ सुरक्षा तऽ नेपालके एकटा गौरवके विषय होइ छै या कोनो भी देशके गौरवके विषय जे छै जे देशके प्रमुख, तऽ ओहि तरफ हमरा सबके बात राखि कऽ दिग्भ्रमित कयल जा रहल छै मात्रे। लेकिन अखनको जे जे घटना घटलै शुरूके आन्दोलनमे, अपने देखबै जे उच्छृंखल आन्दोलन तऽ भऽ सकैए ने, कोइ कऽ सकैए, लेकिन एकटा उच्छृंखल गतिविधि एकटा अहाँके संचारकर्मी कही या कैमरा पर्सन कही, ओ जनतेके बीचमे लाइव देखाबऽके हिसाबसँ अपन गेलै, लेकिन ओहि भवनमे आगि लगायल गेलै। आ ई जड़ी बूटी सन सन जे नेपालमे अपन अपना सबके जे की होइ छै जे जते अपने प्रोडक्ट सब, मतलब किसानके जे उपजने से जड़ी बूटी निर्माण होइ छलै, ओकरा पर टारगेट कयल गेलै। तऽ एहन एहन चीज पर, ताहिके बादमे पार्टी ऑफिस सब पर, यानी कि लोकतंत्र पर टारगेट केलकै, गणतंत्र पर टारगेट केलकै। लेकिन अखन तऽ की होइ छै जे एक बेर कोइ केला भ्रष्टाचार छै, सब आदमी लागि गेल ओहि पछाड़ी। तऽ हम एके गो आग्रह करबै जे मीडियाके या अथी सोशल मीडियाके युग छै, जकरा जे मन भेल से बाजि गेलक, केकरो कोइ गारि पढ़लक। लेकिन लोकतंत्र है, काल्हि राजतंत्रमे अहाँ ई चीज नहि कऽ सकबै। काल्हि राजतंत्रमे यदि अहाँके बाजहीके अधिकार नहि रहत सबसँ पहिले, तऽ अहाँ लिखबै की? अखन तऽ कोइ स्टेटस दै छै तऽ नेतवे गारि पढ़ि दैतै। एना एना भऽ सकैए जेनाकि गणतंत्र के सबके चाहना रहे, सबके समर्थन रहे, मात्र कि ई मध्य प्रदेश के नहि, ई समग्र जे छै से देश के कही तऽ सब गोटा के इच्छा रहे कि गणतंत्र आबे। सब गोटा अखनो गणतंत्र के इच्छुक छै, किछु मात्र व्यक्ति अगर विरोध करै छै ओहि तरफ नहि जाकऽ। लेकिन की फेरसँ एहन भऽ चुकलै कि राजतंत्र फेरसँ पुनर्स्थापना के मांग जनते फेरसँ केलकै? कैला केलकै कि जनता के जे चाहना रहे, जे चाहलकै जनता, ओ चीज जे छै से नहि देबऽ सकलकै सरकार। सबसँ पहिले एना कऽ कऽ नहि देबऽ सकलकै से बात नहि छै। हम अपनेके शुरूमे कहलियै जे भ्रष्टाचार तऽ जरूर, एहि दुआरे जे हम अपने व्यक्तिगत हमर राजनीति शुरुआते भ्रष्टाचार विरोधीसँ भेल है, विरोधसँ। आइ काल्हि कहियो काल कतहु कतहु गाँवमे गेली तऽ कहलक हे फल्लाँ हाकिम बड़ा निमन छलैए, घूस लै छलै, काज कऽ दै छलैए। देखियौ, मतलब चोरोके अपनेके सपोर्टर भेटै छै। तऽ ताहि दुआरे जे हम ओहि तर्क नहि जाइ, हमर कहऽके अर्थ की है जे जन चाहनो आइ ई जनताके शासन छै। आइ 5 वर्षके लेल प्रधानमंत्री यदि बनबै छी तऽ जनते बनबै छी सांसद जिता कऽ, आओर ओहो प्रधानमंत्री अहाँके अल्पमत बहुमतमे जाइ छै, हटै छै। लेकिन हमर एके गो शुरुआत है जे अखन नया गणतंत्रके ट्रैक पाबऽमे कुछ दिन समय लगै छै। अब हम अहाँके उदाहरण देलियै जे भारतेमे आब 65 नहि 70 वर्षके पीरियडमे जा रहल। हमसब जे बच्चामे जे रही भारत जे जी भारतमे विभिन्न रिलेटिव सब छी तऽ जाति पातिके बहुते अपनेके नारा रहे। पहिले तऽ लालू जी के बात अबै तऽ हाँ जात है, लेकिन आब जे जाइ छी फेरो तऽ वही व्यक्ति सबसे पूछै छी तऽ ओकर भाषा चेंज छै, नहीं अब हमको विकास चाहिए। तऽ कहऽके अर्थ की भेलै जे आप भारतमे देखियौ जे प्रधानमंत्री ओकरे बनायल जाइए बहुमत दै छै, ओकरा टीम के मतलब जे गठबंधन जे करै छै तऽ ओकरा गठबंधन के दै छै। आओर हाल सालमे अहाँके दिल्लीएके निर्वाचन देखू जे वो 2/3 से कम नहि हटेलकै 2-2 चुनावमे केजरीवाल जी के, लेकिन एहि बेर एकाएक पासा पलटल। कारण जे जनता भगवान होइ छै और ओहिठिना आब लोकतंत्र के अभ्यस्त भेलैए। आब अहाँ भी राजतंत्र के लाइव के ई चीज नहि होबऽवला छै। ओहि चीजके लेल हमरा अहाँमे जागरूक पैदा होबऽ पड़तै और देश विकासमे एकटा निष्ठापूर्वक देश के अगाड़ी के बढ़ा सकैए ओहि हिसाबसँ यदि प्लानिंग कऽ कऽ, आ नहि तऽ अखन हमरा सबके कथी ने बनले है, पार्टीगत रूपमे तऽ बान्हले छी हमसब नैतिकता, ए फल्लाँ कांग्रेस भेलै, फल्लाँ फल्लाँ पार्टी भेलै, एहि टाइपमे बान्हल छी हमसब। तऽ पार्टीके सिद्धांत ठीक छै, लेकिन जब वोट देवे बेरमे अब वार्ड के चुनाव में अपने के एल I कयल जाय या पालिका के चुनाव में अथी एल I कयल जाय, आब यदि नीक आदमी सबके यदि अहाँ जितबै छी तऽ ऑटोमेटिक ही नीक रिजल्ट एतै। तऽ ताहिके चलते आब ओहिके लेल व्यवस्थे परिवर्तनमे जेनाइ हमरा ख्यालसँ कतहु ने कतहु दासत्व दास स्वीकार केनाइ हेतै। अखन जे ने सब गोटा के एकटा प्रश्न उठि रहल छै, अखन जेना जैसे सरकार अपने सबके पार्टी के छै, सरकार अही के छै, हरेक चीज अखन 2 दिन पहिले सामाजिक सञ्जाल में आब काल्हि की हेतै आइ ओ चीज जे छै से छाई बिछाई भऽ जाइ छै। लेकिन सरकार ओके पूर्व तैयारी किया नहि केने रहे? जखन आंदोलन के बात उठलै तऽ ओहिठाम सुरक्षाकर्मी छै, ओहिठाम दुर्गा प्रसाद एकटा 4 चक्का गाड़ी में अबै छै, डायरेक्ट ओतेक आंदोलन के बीच में ओ व्यक्ति अहाँके छिर जाइ छै, प्रहरी सब ओहिठाम मुख दर्शक भऽ कऽ अहाँके बैसल छै, पूरे दिन ओहि आदमी के खोज तलाश नहि कऽ सकेलकै। 7 बजे के बाद में जे छै से ओहि आदमी के खोजी जारी होइ छै, पकड़ाउ। तकर बाद अगर चाहते अगर प्रहरी ओहिठाम तऽ अहाँके ओहि चीज में तखन ओहिमे गोली अहाँके मारि कऽ टायर के पंचर कयल जा सकैए। लेकिन ई किया नहि? कतौ एहिमे सरकार के इन्वॉल्व तऽ नहि छै? एहिमे सरकार सबसे पहिले ई प्रश्न अब उठबऽ वाला के लेल जानी, लेकिन अपने वही में देखने अभी हमहूँ सब तऽ विभिन्न न्यूजे के मार्फत देखलियै एके बेर गाड़ी जेना गैंगस्टार जी के अपने के उ चला कऽ जाइ छी, ओहि गाड़ी के चारू कात ओकर आदमी छै। यदि काल्हि गोलियो के शिकार बनै छै तऽ कहितै निरंकुश शासन देखियौ राजा के पाला में होइ छलै, अभी लोकतंत्र में होइ छै। हँ, ओ गोलीके आदेश देले जाइ छै, नहि देल जाइ छै से बात नहि छै। कब जब देखलक जे हमरा 2-4 आदमीके यदि 2 आदमीके गोली हल्लासँ यदि हमरा 1000 आदमी बचऽवला छै, तब आखिर कतहु ने कतहु ओहो आन्दोलनकारी सब तऽ देशके नागरिक छै, भटकल छै। ताहि दुआरे एकटा अभिभावकके काम नहि छै जे डायरेक्टे गोलिए प्रहार करी। आब ओकरा रहि गेली जे ओ कते संयमतापूर्वक जे पुलिस अपनेने छै ओहिके लेल आ पूर्व तैयारीके हिसाबसँ कहबी तऽ कोनो भी आन्दोलनके अगाड़ी पछाड़ी रहै छै। आब कोनो घरमे जाकऽ कोइ आगि लगाबै छै, एहिठाम एक व्यक्ति पर कते पुलिस, हमरा अहाँके अनुमान करऽ पड़त। हमरा सबके जे जुलूस जे जाइ छै तऽ ओकर कारण होइ छै नेतृत्वके कंट्रोल करऽके होइ छै। हमर सबके आन्दोलनके जे दिशा है तऽ ओहि दिशाके भटकाबऽके नहि होइ छै। नहि तऽ देखबै आन्दोलन तऽ कऽ सकै छै, तऽ ओहिमे तऽ विभिन्न एहि तऽ नेतृत्व गलत सब छलैए। अपनेके नेतृत्वके जे दुर्गा परसाई तऽ कतबो छै तऽ ओकरा नेतृत्व टीमके ट्रेनिंग टीमके लोक छलै एहि आन्दोलनके, लेकिन वएह व्यक्तिके उच्छृंखलतापन, वएह व्यक्तिके जे मलाई गोली मार पर छै, वएह व्यक्ति फेरो नुकाइयो जाइ छै, वएह व्यक्ति हम भागल नहि छी, वएह व्यक्ति कहियो ओली जीके बड़ाइ करैत ओहि मीडियामे सुनबै, कहियो राजाके बड़ाइ करैत सुनबै, तऽ की ओहि मनस्थिति ओकर हमरा ख्यालसँ ओकर ठीक नहि छै। आ ओकर मनस्थिति ठीक नहि होबऽके एगो कारण छै जे विभिन्न कारोबार सबमे जे लोन लेने छै, अखनके अवस्था की छलै जे ओहि लोन हमरा नहि चुकाबऽ पड़े तऽ एक्चुअलीमे ओ अग्रसरती लए भेलै, लेकिन बहुते आदमी पीड़ितो छलैए, तऽ कुछ आदमी सब अपनेके जुटतो गेलै। लेकिन आब एकर ओ की केलकै जे नेता या कैश करी हम राजावादी आन्दोलनमे पैस कऽ, लेकिन जस्ट उल्टा जे आइ एकटा उच्छृंखल, हमर कहके तऽ उच्छृंखल व्यक्ति कहियो भी ओकर डिसीजन उच्छृंखल होइ छै। दुर्गा प्रसाद किछु समय पहिले अपने के जे छै से अखन जे हमरा सबके प्रधानमंत्री छथि के पी ओली के निकटतम जे सबसँ नजदीक के व्यक्ति छलै, अगर दुर्गा प्रसाद जी के अगर कहल जाय तऽ पूरे पूर्ण रूपसँ अगर तैयार कयल तऽ हुनके लोक अहाँके मानै छै निकटतम। इहो प्रश्न उठि रहल छै कि कहीं एहिके पाछा तऽ कहूँ के पी जी के हाथ तऽ नहि छै? सबसँ पहिले तऽ अपने के एकटा बुझऽ पड़त, कोई नेता के जुड़नाइ हम ई सब अगर पूरा स्वार्थ अगर पूरा नहीं गेल तऽ आदमी एहिठाम से भड़कि जाइ छै। लोग अगर 10 बस ओहन अगर देने के तऽ ओकर साथ खा खा कऽ हुनकर आइ क्रिटिसाइज कर रहल छै अफवाह। दाइ सबसँ पहिले अपने के ई बुझऽ पड़त, हम जाइ छी अपने के कतहु अभी एकटा एज हमरा तऽ ओ के पी ओली जी तऽ राष्ट्र के नेता छथि, हमरे सबके बात लिअ, हमसब अपना क्षेत्रोमे जाइ छी तऽ सबके तऽ नहि चिन्ह सकबै ये, आओर कोइ आयल तऽ कोइ फोटो खिचबै, तऽ ओहिके लेल कानूनी आधार बनायल जाय, जनता आधार बनायल जाय, ई अपराधी एकरे जोड़े छै। तऽ हमरा सब जाइ छी नॉर्मल अगर कोनो कार्यक्रम होइ छै तऽ कोइ कहलक फोटो खिचै, कोइ हमरा इन्वाइटे करै छै तऽ सब आदमी नीके आदमीके घरमे तऽ हमसब नहि पूछि सकै छी। तऽ तेहने दुर्गा परसाई रहै, जब ओकर श्रृंखल उदंडता भेलै तऽ अपने मने साइड भेलै, लेकिन जब के पी ओली के अपने कहली ओ अपने आपके एमाले जहिया कहलकै तऽ ओ अनुशासन के दायरा के भीतर में रहै। जब उच्छृंखल होबऽ लगलै तऽ के पी ओली से दूर भेलै, एमाले से दूर भेलै। तऽ ताहि दुआरे की होइ छै जे प्रत्येक व्यक्ति व्यक्ति पर अपने कोनो भी पार्टी नहीं देख सकैया। हमरा मन में की लागल है पार्टी तऽ हमरा पहिने अपने लग कोनो एहन उदाहरण जखन अपने अखन ओ अपना तरफसँ दऽ रहल छथिन, अपन बारे में बात कहि रहल छथिन, ई अपना तरफसँ जे छथिन से अखन सामाजिक सञ्जाल पर वीडियो सब बना कऽ अहाँके अपलोड कऽ रहल छथिन, तर्क दऽ रहल छथिन, तऽ एहन कोनो तर्क छै जे अपने लग कहूँ वास्तवमे जे छै से ई चाहना एकर चाहे बढ़लै, चाहे ई अहाँके उदंडता देखेलकै पार्टी भीतरमे तऽ एकरा निकालल गेल छै, की छै जे उदंडता के बात नहीं। देखियौ एक्चुअली में ओ व्यापारी छलै, ओ पार्टी के कभी कहियो लीडर नहीं छलै, आ ओ व्यापारी आदमी के काज होइ छै व्यापार के। अपने देखने हेबै कि व्यापारी सब भी अगर सरकार भेल तऽ ओकरे दिसन ओ मुँह बोआइ छै। जेना राष्ट्र सेवक कर्मचारी सब जे होइ छै जे सरकार जे करल तकरा अनुकूल चलऽ के होइ छै, तेहने व्यापारियो सबके अपन ठीकसँ चलै छै। और कोई भी नेता राजनेता ई चाहते जे जेना मेडिकल कॉलेज व्यवसायी छलथि हन तऽ कोइ चाहते जे हमरा देशमे एकटा विकास निर्माणके अभिन्न अंग होइ छै मेडिकल सेक्टर, तऽ ताहि तहतमे ओ अपने आपके और पूर्वांचलमे भी ओहिसँ अपन ओलियो जीके छलथि हँ, ताहि हिसाबसँ अब क्षेत्रोके गति हिसाबसँ या ओ पूर्वके हिसाबसँ अबै जाइ छलै। लेकिन हमरा पार्टीके कहबै जे कोनो लीडर के हिसाबसँ छलै सेहो बात नहि, लेकिन अते तय छलै जे पहिले अपन के पी ओली जी आइ मानि लिअ एकटा नई सदस्य जे पार्टियों के है या ओ बराबर जे ओली जी के विषय में नीक बात करते तब मीडिया तब फोकस करती हुई बात के, लेकिन उ व्यक्ति के केहन छै, उदंडता केहन छै, तऽ ओकर आचरण से थाह पबै छै। तो जखन के ऊपर उदंडता बढ़ले तऽ बढ़ते गेली अपने के सब सेक्टर में विभिन्न तू के तू राजा बहुत खराब कह वाला तऽ वएह रह, फेरो आइ राजा बड निमन है कह वाला वएह छै, आइ हम देश में ई पैसा केकरो नहीं चुकबऽ पड़ती कह वाला वएह छै, फेरो पैसा नहीं चुकेती तऽ देश केना चलती। तो मतलब जब तक जे है बोल अपने एतै तो उ सब अवसरवाद के सिद्धांत अंतर्गत में फिर तो अपने देखबी जे अवसरवाद दिन में उ निमन है भऽ सकिया राति में खराब केना भऽ जेतै। लेकिन ई सब पहिले पर हम सोशल मीडिया से हमहूँ जुटल रहै छी, कहियो राजा के जथा नाम गारि पड़ल कि जे देश में राजतंत्र आई भी नहीं सकिए कह वाला व्यक्ति आई राजतंत्र के पक्ष के आंदोलन के कहल हम नहीं के, तो ओहन उच्छृंखल सबके चिन्ह पड़तै, देशों के चिन्ह पड़तै। और एहि पर केकरो से जोड़ि देनाइ भी हम उचित नहीं बुझै छियै और जोड़बाक भी नहीं चाही। और के पी ओली जी के जहाँ तक सवाल है तो अपने आप में राजनेता छथि और हमरा बुझाइए जे विभिन्न सोशल मीडिया में लोग जते भी बदनाम के हिसाब से जाइ, हम शुरुए में कह दिलियै ओहि तर्क में हम सब ओते विश्वस्त नहीं छी। आइ ओली जी के जे कुछ दिन पहले जे सदन में संबोधन केने रहतथिन, ओ की कहलखिन जे पूर्व प्रधानमंत्री जी या कथी कहै छै जे मंत्री जी सबसँ हम आग्रह करै छी, हम अपन और हमर राधिका साके जे हमर सबके राष्ट्रीय अध्यक्ष जी के धर्मपत्नी छथि, जे दुनू के चल अचल संपत्ति हम राष्ट्र के नामे कऽ देली। जे अपने सब मीडिया से जुड़ल छी सदन में बजले जे अहूँ सब हिम्मत करू ना। आ दोसर बात में हमरा पर यदि लांछना लगबै छै जे भ्रष्टाचार के बात अबै छै तऽ हमरा जब हमरा केकरो दीही के छलै धनिक बनबऽ के तऽ हम फेर ई अपन संपत्ति चल अचल संपत्ति संपूर्ण राज्य के नामे किया कऽ देबै, हम तऽ ओकरा दऽ सकै छी। आ जखन के हम राज्य के नामे दऽ देली अपन चल अचल संपत्ति तऽ केकरो व्यक्ति के लेल हम हमरा घूस कथी लए चाही। तऽ ताहिके लेल एहिसँ की प्रमाणित होइ छै जे अखन बहुते गिरोह कही सक्रिय जे देश के विकसित अखन अहाँके नेकपा एमाले अपने के जनता के बहुदलीय जनवाद पर अपने के बहुते गाड़ी दे रहल छै। अब विकास निर्माण के जे फर्को जे देश में जे जते मारल के तऽ ओली जी के सरकार के समय में अपने अधिक देखा में पड़ल है। और नमहर नमहर जे महत्वाकांक्षी परियोजना सब जे छै हुनका पाला में बेसी देखा पड़ल है। तऽ हुनके पाला में सब चीज के विकास एलै है, चाहे एमाले के गवर्नमेंट के समय में। तऽ एहि चीज पर विकसित देश भऽ रहल छै तऽ बहुते एकाएक खुश जी। तऽ ओहिके चलते ओकरा निरुत्साहित केना करी, एहि चीज के तोड़ी केना, तऽ ई बदनाम सब करतै तऽ वह तऽ जवाब तऽ देबऽ पड़लै ने। वही सर एकटा चीज एहिमे की जोड़ऽ चाहब फिर सँ जे कहै छै जब तक आदमी पार्टी भीतर नहीं रहल तऽ बहुत रंग के बात होइ छै। जेनाकि अपने जहिया नेकपा एमाले में नहीं छलियै, कतौ दूर दूर तक संबंध नहीं छलै, लेकिन अपने मधेश के मुद्दा लऽ कऽ मधेशवादी के नारा लगेलियै, जखन मधेश के हक हित के लेल लड़लियै ओहि दिन अपने भारी मत सँ विजय भेल छियै। जाहि समय सँ जहिया सँ जे अपने नेकपा एमाले में अपने प्रवेश केलियै, चुनाव लड़लियै, लेकिन ओहिठाम किछु मत सँ जे छै अपने पाछा पड़ि गेलियै। तऽ अपने के समय ओहि समय में ठीक छलै, केना एहिमे अहाँके व्यक्ति बुझल जाय व्यक्तिगत हमरा लाभ हानि के विषय एहि लए की छलै जे हम मधेशवादी अपने आप के एमाले भीतर में भी हम अपने आप के मधेशी पहले बुझी, पहले तो आप नेपाली बुझऽ पड़लै, नेपाल के विकास हेतै तऽ मधेश के विकास हेतै। लेकिन हम देखली जे वास्तव में रह तऽ हम मधेश आंदोलन में आगू भेली, लेकिन मधेश आंदोलन में आगू भेला के बाद में हमरा जनता भगवान सब चुनावों में जीतेलखिन। जब जीत के जब हम केंद्र राजनीति में हम जब देखलिए भ्रष्टाचार सिवा कुछ नहीं। अखन एकटा चीज कहल जाय, हम सब लोकतंत्र गणतंत्र के दोहाई दै छी। हमरा तऽ व्यक्तिगत हम आब अखन अखन अभी प्रजा गणतंत्र के और राजतंत्र के डिबेट छै, ताहि दुआरे हम कोनो नेता के नाम नहीं लेबऽ चाहै छी, लेकिन अखन हम अपने कहि रहल छी संघीयता और गणतंत्र मानऽ वाला व्यक्ति में अपनो आप के गुण होबक चाही कि नहीं होबक चाही। अखन देखियौ तऽ हम नामे लेबऽ पड़तै तऽ प्रचंड जी के कही जे जहिया से माओवादी गठन भेलै तहिया से अध्यक्ष वएह रहता, दोसर कोई बनऽ के कोशिश करती तऽ विभिन्न कारणवश ओकरा काटल जेतै। हम मधेशवादी दलके बात करी, उपिन्दर जी जहियासँ मधेश आन्दोलन भेली, ठीक छै, 2 टर्म्ससँ अधिकमे 3 टर्म अध्यक्ष चलाउ ने, बार बार अहीँके अध्यक्ष बनऽ पड़तै से की कारण छै? जब अहाँ अपने आपमे लोकतांत्रिक अभ्यास नहि है, लोकतांत्रिक चरित्र नहि बोलि कऽ चलबै, आ तब अहाँ कहबै जे कथी कहै छी जे हम संघीयता पक्षधर छी। आ आओर हमही सब पहिले कहै छलियै, शुरूमे हम शुरुएमे कहलियै जे आचरण नहि देखा पड़ल रहै, एखन तऽ आब स्पष्ट छै। 2063 के आन्दोलन हमसब जे भेल रहै, तऽ इएह मधेसी जन अधिकार फोरम रहै। आइ कते बेर एकीकरण भेलै, पार्टी टूटलै, लेकिन सब बेर फेर उपिन्द्रे जी पार्टी अध्यक्ष बनता। तऽ ई राजशाहीसँ कम नहि छै, इहो विकृति सब छै, लेकिन एकरा सुधार करऽ पड़तै। आगा उनका क्वालिटी सक्षम व्यक्ति नहि भऽ सकैए, सब असक्षम एना कऽ बुझऽ पड़तै। उपिन्द्र जी के जे सोच छलै से देलकै। आब उपिन्द्र जी के बाद के जे सेकेंड मेन छलै ओकरा पर उपिन्द्रो जी के विश्वास हुअ चाही या पार्टीगत विश्वास हुअ चाही, या तऽ उपिन्द्र जी के लागल समीचामे सब असक्षम छै या बेमाने छै, ई तऽ उपिन्द्र जी के बाजऽ पड़तै जे हम मात्र ईमानदार छी, हमरा ओहि पार्टीमे लागल सब बेमान छै, आ या तऽ ओकरा चांस देबऽ पड़लै। दूटा तऽ रास्ता छै। तऽ राजाके शासन जिका अध्यक्ष हम अपने बनियाइ। देखियौ, हम नेपालियो कांग्रेसके डेमोक्रेट पार्टी दुआरे कहै छियै एमाले के, जकरा सबके की होइ छै जे पटक पटक चुनाव होइ छै या सर्वसम्मतियो भेल तऽ नेतृत्व चयन खेराइ छै। अब सब नेतृत्व के अपन काम करऽ के सब ढंग के स्टाइल होइ छै, लेकिन ई मधेशवादीय दल सबके हम कही तऽ ताहि दुआरे हम विशुद्ध रूपसँ जब हम केन्द्रमे गेली हम देखलियै जे देश बनाबऽके, हम तऽ शुरुओमे कहली, हम ई बात अपनहीके मीडियामे नहि, हमरा ओली जीसँ हम तिरक भेजिए, हम अपनेके मधेशवादके आन्दोलन जे केने रही तऽ ओहि समयमे ओली जीके चाहे एमालेके हम टारगेट लेनही रही। एहि दुआरे लेले रहियै जे ई मधेशके लेल की केलकै। जब ओहि दृश्यके कनि आब उल्टा कऽ देखियौ, जब हम काठमाण्डू गेलियै तऽ देखै छी देश बनाबऽके काम ओली जी केलकै। मधेशमे हुलाकी सड़क भारत सरकार नहि छल हुनका बारेमे जी नहि, नजीक जब तक अपने नहि हेबै, कोनो भी पार्टीसँ नजीक नहि हेबै तऽ अपनेके अध्ययन नहि हैत। तऽ जब हम नजीकमे गेली तऽ देश बनाबऽके काम सबसँ पहिले तऽ प्रभावित जब ज के सिद्धांत पर जनताके बहुदलीय धनबादके सिद्धांत पर आगू चलै छै। दोसरमे की छै जे मधेशोमे मधेश समृद्ध कार्यक्रम देखली ओली जी के लाइने, बॉर्डर सुरक्षा योजना जे प्रत्येक बॉर्डर गाँव और गाँव सबमे अपने के जे ढलान और नाला के अवधारणा तऽ ओली जी के लाइन छै। हुलाकी सड़क तऽ ओली जी के पालामे टेंडर लगलै, हालांकि भारत सरकार बादमे पैसा देलकै जे एग्रीमेंट के तहत। आ यहाँके हाईवे जे छै जे 4 लाइन ओली जी के समयमे बनलै। रेल अपन रेल बनाबऽके काम नेपालके झंडा बुझिके तऽ ओली जी के पालामे ओ सपना हम देखलियै जे साकार भेलै। हम देखलियै जे कोसी मरीन डाइवर्सन कऽ कऽ जे बिजलियोके उत्पादन हेतै आ पूरा मधेशमे किसानके हाथमे यदि पानि हेतै, ओ अहाँके महत्वाकांक्षी प्रोजेक्ट ओली जी लागू केलकै। तऽ कहऽके अर्थ की भेलै जे हमर दिमाग कतऽ गेल अपनेके जे मधेशवादी दल पर हम अपनेके बहुते गंभीर सोचलियै जे हमरा की कयल जाय। हमरा तऽ एकटा मधेशवादसँ पहचान वाला लोक छी, हमसब एमालेके जे कहै छलियै जे मधेश विरोधी है, लेकिन जब नजीकमे गेलियै, जब ओहिठाम हमरा सबके बैठकमे जे भेल तऽ हमही देखलियै जे एकरा सबके की छै जे पैसा पैसा के सिवा कुछ नहीं करऽ वाला। जेना अपने के बरमधिया गेल हन, बरमधिया में जे देखबी पेड़ा के फसल, बैजू बाजे को पेड़ा फसल, तऽ वही पुरानो बैजू बाजे को पेड़ा फसल, तऽ पुरानो बैजू बाजे को पेड़ा फसल, तै टाइप से मधेशवादी दल सब ई पेड़ा फसल जे ई बिजनेस छै। लेकिन वही तहत जब हम उपिंदर जी के अभी देखलियै, और ई बात तऽ हम आरोप लगा चुकल छी तऽ बार बार अपने सब उठा दै छियै जे एकटा लोक कथी लए संगठन में लगतै तऽ राजनीति नुक्ति पाबऽ के लेल टक्का, ओ समानुपाती के लेल टक्का। हम आरोप नहि लगबै छी, अपने मूल्यांकन कयल जाय, अपने मीडियाकर्मी छियै, मंत्री बनल है टक्का, तऽ लोक कथी लए पार्टी में लगतै। दोसर बात फेरो हम ही नहीं, हम ही अध्यक्ष हो, नेतृत्व में जाए के जरूरी पड़लै तऽ हम ही जाए। आ देखू ने, एकटा मधेशवादी महंत जी छथि बेचारा, हम हुनका हृदय से मानै छी, हम आइ तक मीडिया में हुनका एहि दुआरे संत के हिसाब से देखै छी। लेकिन शरदे जी जेता मंत्री में पटक पटक के सिनारियो देखियौ, अखन अपनेके डॉक्टर से के डॉक्टर सी के राउत जी के पार्टी पहिले तऽ ई संघीयता से कुछ नहीं आबे वाला है, एकरा तऽ अलगे देश चाही। आ तू के तू फेरो मूल मंत्र खाली नीक ट्रैप पहली नीक बात छै, लेकिन जे जे चीज के सपना बो केलकै ओ सपना कते हद तक पूरा भेलैए। अखन के हुनके में भी परिवारवाद के ओ विरोध करै छलै, लेकिन सबसँ बेसी देखल गेलैए। ओ आर्थिक रूपसँ उपेंद्र जी पर भी टारगेट केलकै, लेकिन ओ ओहूसँ बेसी हम देखै छी हुनके पर लागल है। तऽ समग्र चीज के देख कऽ देश केना बनल जाय, देश केना बनतै और देश बनाबऽ वाला नेतृत्व के है, तऽ हमरा नजर में हम सभे नेता पर मूल्यांकन केलिए। देखल जाय अपने कोनो बरियाती में मान लीजिए सप्तरी यदि जाइ छी बरियाती तऽ सप्तरी के गाँव के लेके लोक के तऽ नहीं देखल है, लेकिन गांजा पीबऽ वाला आदमी ओहि गाँव में खोजि लै छै, नहि कोन मंदिर पर गांजा भेटै छै, दारू पीबऽ वाला आदमी भट्ठी खोजि लै छै, कोनो संत आदमी है तऽ संत के हिसाब से खोजि लै छै। तही टाइप से हम जब के पी ओली जी में ईमानदारिता देखलिए और देश के बनाबऽ के जे हम जज्बा देखलिए और बनबैत रहे, ताहि कारण हम कहलिए नहि देश बनतै, मधेश बनतै। मधेश रेल तऽ मधेशे में भेलै ने, एहि हुलाकी सड़क जे विकास मधेश में भेलै कि नहि भेलै, ताहि तहत हम सोचलिए जे नहि देश बनाबऽ के छै और मधेशो बनाबऽ के है हमरा। तऽ ई ताहि के चलते हम अपने के डिसीजन लेलिए एमाले में जाइसँ, और एमाले में गेलिए आ हम अपने आप में बहुत संतुष्ट छी। एहि दुआरे संतुष्ट छी जे हमरा कुर्सी और पद के लेल नहि, ओना विभिन्न राजनीति जीत हार विभिन्न कारण से होइ छै। हम बहुते मत से हमरा जनता भगवान जीतेने रहे, भऽ सकैए जे जनता भगवान अहू बेर हमरा जितेबे केलकै। आब ओहि हम क्षेत्र में जाइ छी तऽ कतहु नहि कहीं अहाँके हरेलियै, तऽ ताहि चलते हम ओहू बातसँ खुशी छी। लेकिन अवधि देखऽ पड़तै, हमरा पाला में विकास के अवधि देखऽ पड़तै, क्षेत्रोवासी के अखन के विषय में देखऽ पड़तै, फेरो हम हार गेला के बावजूदो की कहि रहल छी से देखऽ पड़तै। ताहि दुआरे तऽ हम कहलियै शुरुए में जे जनता भगवान निर्णायक होइ छै, भ्रष्टाचार से लऽ कऽ सब चीज जनते भगवान के हाथ में। जे जनता भगवान यदि एहि चीज पर जे अडिग भऽ जाओ तऽ एहि व्यवस्था में परिवर्तन एहि चीज सबके ठीक हेतै से हम आशा करी। जेनाकि ओहि दिन देखलहुँ अपने सबके पार्टी के एकटा प्रदर्शन अहाँके निकल रहे, तऽ सरकार अपने के एमाले अपने आप में एकटा एमाले में छै, दुइटा अहाँके अखन पहिने छलै अहाँके जेनाकि अखन मधेश के समयसँ कमजोर देखऽ में आबि गेलै, तकर बाद अखन एमाले कि नेपाली कांग्रेस दुइटा एहन छै पार्टी जे अहाँके मधेश में चर्चा परिचर्चा के विषय अहाँके बनल छै, तऽ किया अहाँके प्रदर्शन करऽ पड़लै, किया अहाँके मतलब देखाबऽ पड़लै? एहि दुआरे हमरा सबके प्रदर्शन नहीं है, ई सरकार के विरोधो के आंदोलन नहीं रहे, हमर सबके एकटा सचेतना रैली एकरा हम कहने रही। हम सब पार्टी के सचिवालय के केंद्रीय सचिवालय के निर्णय और सर्कुलर अनुसार विभिन्न ठाउँ में हम सभा या जनकपुर में मोटरसाइकिल अपने के रैली हम सब देखिए। तऽ बहुते युवा सबके अखन को दिग्भ्रमित छथि जे अध्ययन तऽ करऽ पड़ली ने जे राजा के शासन में की है, की अखनका शासन में की है, तऽ एकरा अहाँके दिग्भ्रमित कयल जाइ छलै। तऽ ओकरा सचेतना के लेल हमसब जे वास्तव में राजा के पाला में दासत्व बनै छै, हमरा सबके नरे रहे। दोसर में है जे गणतंत्र में जनता मालिक होइ छै, सर्वोपरि जनता होइ छै। राजा के पाला में भ्रष्टाचारे के बात जहाँ तक ली तऽ हम अपने के शुरुए में कहलिए बेसी नहीं जाय पड़त, 2043 और 44 के बजट खाली उल्टा दिए तऽ नाती नतनी सबके तलब सुविधा, मुमा के तलब, मुमा महारानी के ही तलब, राजा के राजकुमार के ही तलब, निराजन के ही तलब, रानी के ही तलब, ई की छै? तऽ ताहि दुआरे आब ओहूमे संविधान से ऊपर जे व्यक्ति एकटा कोनो व्यक्ति के अहाँ संविधान से ऊपर रख दियौ, केकरो गोलियो मारि देतै तऽ ओकरा कानून नहि लगलै, ओ तस्करी कऽ लेलकै तऽ ओकरा कानून नहि लगलै, ओ ओकरा हटा नहि सकै छी अहाँ। फेरो ओकरा हटबऽके लेल जेना ई परिवर्तने जे आमूल परिवर्तन के जरूरी छै, ताहि ट्रैकमे हम अखन ओहि युवा साथी सबके जे आग्रह करबै जे भ्रष्टाचार के आवाज उठेनाइ नीक बात है, ओहिमे हम अपने सबके साथ रहब भ्रष्टाचार के विरुद्ध के मुद्दा में। लेकिन अपनहु सब सचेतना जगबियौ जे वोट बेर में आब ओ भोट बेरमे जे ई फल्लाँ नेताके पावरे नहि, चाम झाम नहि, ई सब देखै छियै, फल्लाँ ढुआवला छै, ई तऽ झाँपि देतै। एहि हिसाबसँ मूल्यांकन नहि कऽ कऽ ओकर नीति होइ, ओकर सिद्धांत होइ, ओकर पार्टीके अहाँके एकटा सर्वे करू, अखनसँ अध्ययन करू जे देशके परिवर्तन के कऽ सकै, हमर समाजमे विकासके रूपांतरण केना कऽ सकिए, तऽ एहिमे हेतै। राजतंत्रमे तऽ ई दिशा भटकेनाइ हेतै, से आग्रह करबै। अपने सब अपन लोकतंत्र में आब जेना अपना सब एकदम कार्यक्रम के नजदीक नजदीक आबि गेल छी, जेना ओहि दिन के फिर से जोड़ब जे काठमांडू में जे कही तऽ सुपर मार्केट भाटभटेनी सुपर मार्केट में अहाँके जाकऽ एतेक आदमी के आवश्यकता भऽ चुकल छै कि आदमी के परिपूर्ति नहि भऽ रहल छै, जे बड़का चीज नहि उठा कऽ केओ पंखा उठेलकै, केओ दूटा सेव अहाँके उठेलकै, केओ अहाँके महिला सब जे कॉस्मेटिक मतलब कहै लिपस्टिक के अहाँके मतलब उठा कऽ उठन से लऽ गेलै, कि जनता के आब एतेक छोट छोट चीज के लेल अहाँके सोचऽ पड़ि रहल छै गणतंत्र में, ई में कोन रूप सँ ओहि दिन के जो गतिविधि में कोन रूप सँ अपने लऽ रहल छियै? तैयो सबसँ पहिले तऽ हम शुरुएमे कहि देलियै, ओकर ओ आन्दोलनमे अराजकता छलै। आइयोके दिनमे यदि राजाके ओखाड़ा जे भऽ रहल है, ओ अराजकता सबके एकटा गैदरिंग बनै छै अपनेके। और नेतृत्वमे के सब छी तऽ हम नामो नहि कहब, अपने सब जनै छी। तऽ रहि गेलै जे ओहि गलत नेतृत्वमे गलते हेतै। हम शुरुएमे उदाहरण देलियै जे कतहु गाँवमे 10 कोस मतलब 30 किलोमीटर अगाड़ी जेबै, जे गाँवमे कोइ नहि गेल होइ, लेकिन जे टाइपके लोग रही खोजि लै छै। तऽ ओहि आन्दोलनमे जे लूटपाट ओहिमे मात्र पुष्टि नहि भेल छै राजे के, राजावादीए सबसे से के पुष्टि होइ छै, पार्टियों के अपनहु के पार्टी के बहुत आरो पार्टी के देखल आरोप प्रत्यारोप के विषय में नहीं जाओ, लेकिन आंदोलन के कर रहे हैं। हमहूँ सब बहुते आंदोलन के लिए, हमरा सबके तऽ जनकपुर में माओवादी सब जे कहने रही जब सरकार सड़क सब बनेबै, सदन से नहि बनेबै, तऽ अहाँ देखने हेबै जे हमरे नेतृत्व में आंदोलन केने रही जे विधि के शासन मानही पड़तै और सरकार सड़क समेत सदन सब बनाबही पड़तै। कोन टिकान राजा पार्टी के आंदोलन में तेसरो आदमी ओहिमे अहाँके मौका के चौका भड़के कमना दृष्टिकोण नजरिया चेंज करबै। ओकरा नेतृत्व टीम में नेतृत्वदायी भूमिका जकर नाम लेलिए, हम तऽ नामो नहि लेबऽ चाहै छी, ओ छै कि नहि छै? ओकर गाड़ी के चलाइ की छै, अराजकता छै कि नहि छै? ओ एके बेर चाहल कि जे पुलिस प्रशासन के सब सम्पूर्ण घेरा तोड़ि के एके बेर भागी, ओकर मनसाई की रहै? गोली चले छै जे आदमी घर से निकलैत समय में अपना घर के सामने में छै, ओहि एकटा लड़की के अहाँके गोली लागि जाइ छै, लेकिन ताहि समय में प्रहरी किया नहीं अहाँके मतलब वएह हम अपने के शुरुए में कहलिए गैदरिंग ज्यादा रहतै, क्षति बेसी हेतै। और गणतंत्र के पुलिस छै, गणतंत्र के पुलिस जनता पर बेसी उत्तरदायी होइ छै। ओहू भीतर में भ्रष्टाचार दिसन हम अखन जाइ, लेकिन ओहि आंदोलन के यदि फोकस पर डिबेट करी तऽ गणतंत्र के पुलिस जनता के हिसाब से जाय पड़तै ओकरा, और ओ जनता के रक्षा के हिसाब से जाय पड़तै। लेकिन जे हिसाब से जे ओ चलेलकै तऽ जकर नेतृत्व अराजकता है, तऽ ओहिमे घुसपैठ केना भऽ सकै? हमर तर्क तऽ अपने सब जे विभिन्न मीडिया में आबि रहल है जे कोनो पार्टी के भऽ सके लूटपाट करऽ वाला, तऽ सबसँ पहिने लूटपाट करऽ वाला कोनो पार्टिए के नहि भऽ सकै। दोसर बात में जेकरा सबके अराजकता करऽ वाला, आब कहू आंदोलन के कारण सिकरी लूटा जाइ छै, जे एकदम राजतंत्र के हिसाब से खुशी में अबै छै आ सिकरी लूटा जाइ छै तऽ कनबो करै छै। तऽ हमर कथन की है जे अहाँ नेतृत्व की छै, ओकर परिणाम की हेतै? हम एके गो चीज कहबै, आम के गाछी रोपबै तब ने, तहन ने आम के फल खेबै। बबूर के गाछी रोपबै तऽ ओहिमे तऽ काँटे काँट होइ छै। तऽ ताहि दुआरे जे रोपबै अहाँ बबूर के गाछी तऽ अहाँके नेतृत्व सभे वएह छै। आइ अहाँके ज्ञानेन्द्र जी के बात अबै जे राजा के बारे में, तऽ हुनकर आचरण की छै? आखिर मूर्ति चोरी के तऽ जिम्मेवारी लागल छै, जनता के बीच में की सफाई छै? आइ अहाँके जाहिमे ड्रग के जे सप्लाई वाला बात भेलै तऽ हुनके पर आरोप लागल है, हम लगबै छी से बात नहीं, लेकिन विभिन्न मीडिया के कारण तऽ लागल तऽ छै। तऽ अपने एकदम सरकार जी अपने आब की करबै जे आगा के आंदोलन एहन गतिविधि नहीं होय, एहन हिंसात्मक नहीं होय, एहन प्रकार के क्षति से से नहीं होय, ओहि के अपने सरकार के की कहऽ चाहबै, केहन प्रकार के? पहिले तऽ सरकार अपने के सजग और सतर्क छै, और सरकारे के सजगता के कारण जते जे हिसाब से अराजकता और हिंसा भड़काबे के काज केने रही, बहुत क्षति होती। लेकिन सरकार के बुद्धिमानी कही और पुलिस के या सशस्त्र के कही, जनपद के कही, जे संयमता के कारण जे बहुते होबयवला क्षतिके कनि कम कयल गेलै। लेकिन सरकार हमरा ख्यालसँ ओहिपर देखबे करै छी जे के पी ओली जी टू के टू डी ओकर राजोके सुरक्षा सबके जे निर्णय सब जे केलकैए जे कते देल जाय, ताहिके बादमे अपनेके आब जेना सुरक्षा तऽ बहुते छलैए, कतहु गेल तऽ ओ सुरक्षेके घेरा रहल आ किछु मास रहल तऽ जनताके देखेलक जे बहुते मास छै, तऽ हुनका पर थ्रेट कथीके, ओ एकटा आम पब्लिक नागरिक है। तब रहि गेलै पूर्व राजाके टैग लागल छै, ताहि दुआरे सुरक्षा ओहू हिसाबसँ ओकरा प्रदाने केलकैए। ओकर जे आओर चीज सबमे के जे निर्णय सब जे छै विभिन्न निर्णय सब से भइए रहल छै। ताहि दुआरे सरकार एकदम सतर्कता पूर्वक सजगता पूर्वक काज कऽ रहल है, विभिन्न डिसीजन सब कऽ रहल छै। हमरा एकेगो चीज अपने के मीडिया के मार्फत जन समुदाय के एकेगो चीज कहबी जे आक्रोश भेनाइ स्वाभाविक गप छै, लेकिन पहिले अपने सब सोचू ई राजा के नौकर दासत्व कि गणतंत्र। गणतंत्र में हम अहाँ ठीक कयल जा सकैए। आइ उमा शंकर यदि गणतंत्र में खराब है तऽ दोसर के अहाँ चयन कऽ सकै छी, दोसर खराब है तऽ उमा शंकर के चयन कऽ सकै छी। लेकिन राजतंत्र में ओ निम्नो करते खराबो करते तऽ अहाँके विकल्प नहि रहि जायत। ताहि कारणसँ हम अपने के मार्फत अपने के मीडिया के मार्फत जन समुदाय सबके जागरूक करऽ चाहबै जे ओहि तरफ अपने सब ध्यान दियौ। और एके बेर ई नहि छै जे लोकतंत्र गहना होइ छै आम जनता के लेल, ई जनता के शासन छै। ई नेता तऽ चारि गो नेता अयलै एती जेतै, लेकिन ई एहि लोकतंत्र के गहना के सब कुछ सम्हालि के रखबै जे जनते के द्वारा अथी शासन रहै छै एहिमे। ताहि दुआरे हम अपने के मार्फत जन समुदाय के कहऽ चाहबै। जी बहुत बहुत धन्यवाद देवा चाहब अपने की। हम सब कार्यक्रम में विभिन्न राजनीतिक सँ लऽ कऽ अखन के अवस्था की अछि आ खास कऽ कऽ जे अखन ई गतिविधि जे देखल गेलैए, अखन हरेक जे ठाम में अखन प्रदर्शन होइत अछि अथवा ई अगर मोड़ रहतै की अवस्था आबि सकैए, सम्पूर्ण में हम सब बातचीत केली। आ फेरसँ कहऽ चाहब जे एकटा जे पत्रकार के घर में जरा देल जाइ छै, अखन तक सरकार ओकर छानबीन आगा अखन तक में जे छै दोषी के से पता नहीं लगाबे सकल। एकटा बहुत रास एकटा दुर्भाग्य के बात छै। एहिमे जल्दीसँ चाहबै जे छानबीन होइ। आ अखन के लेल जे छै से कार्यक्रम सँ विदा लेब। आ उमाशंकर अदलिया जी के अंतर्वार्ता केहन लागल से अपने सब कमेंट के मार्फत अवश्य जानकारी करायब। नमस्कार।